सब गोटे के हम राहुल बाबा फेरसँ आधारपुरके हाट पर आबि गेलहुँ हन। देखियौ ई सब कन्हैयोसँ एलखिन हन हाट पर सामान लै ने, तऽ ई सब आधारपुरसँ कहि दै छी, आन आन गाँवसँ आबै छथिन एतऽसँ। आधारपुर एलहुँ 3 किलोमीटर दूरी तय कए कऽ। सब्जी लेलियै? हँ, विभिन्न प्रकारके सब्जी, फल, छठिके सामान सब किछु उपलब्ध छै। सस्तामे छै ने? हँ, सब किछु नीक छै। तऽ देखियौ एतऽ सस्ता सामान सब छै। ई हाट पर अहाँके शुक्रवार आओर सोमवार दुनू दिना हाट लागै छै एतऽ। तऽ हम देखा रहल छी, देखियौ कुसियार बिका रहल छै। कुसियार केना दै छै? कुसियार 40 रुपया ओनली। 40 रुपयामे की दै छै? एगो एगो जतेक पैघ लए सकै छै। आ 200 कहलियै 100 रुपैआमे एखन कहै छलै 2 गो। अच्छा 2.5 गो। तऽ देखियौ कुसियारके एखन छठिके समय छै, तऽ कुसियार किनको लैके होइ छै तऽ एतऽ आबिकऽ लए सकै छै। कोबी बिकाइ छै, देख रहल छियै कोबी, मिरचाइ, टमाटर। कोबी केना छै यौ? 50 रुपये। देख रहल छियै भीड़ बहुत जबरदस्त लागल यऽ एतऽ, दूर दूरसँ आदमी सब आबै छै। देख रहल छियै भीड़ अहाँके। कोबी अगर मसाला सब लैके हुए तऽ विभिन्न प्रकारके मसाला छै, हल्दी। अगर चूड़ी मार्केटिंग करैके यऽ तऽ कॉस्मेटिक कोनो सामान लैके यऽ तऽ अहाँ लए सकै छियै। कपड़ा सब देख रहल छियै, देख रहल छियै अहाँ सबके कपड़ा। देखियौ दूर दूरसँ देखबै छी कतेक जबरदस्त भीड़ छै हाट पर। एगो कहि सकै छियै एखनका समयमे एगो मिथिला हाट फेमस छै कि एगो आधारपुरके हाट फेमस भए रहल छै, किया तऽ एतऽ बहुत दूर दूरसँ आदमी आबै छथिन आओर हाटके सस्तासँ सस्ता सामान लै छै। आओर अहाँ सबके लिए एगो जानकारी बता दी कि काल्हि मंगल छियै आओर मंगलके कॉलोनियो चौक पर काल्हि हाट लागत, तऽ अहाँ सब ओतहियो आबि कऽ सामान लए सकै छियै। देखै छियै कोबी सब्जी सब बिक रहल छै। देखियौ मार्केटमे परवल उतरि गेलै हन। परवल केना छै यौ? हँ यौ, परवल केना छै यौ? देखियौ परवल 40 रुपये यऽ। बैगन, मुरइ लैके हुए तऽ मुरइ लए ली सकै छियै अहाँ। सेब, सेब केना दै छियै यौ? 120। देखियौ ई सेब 120 रुपये दै छथिन। नहिए आदमी सब शाम पड़ल जाइ छै आओर आदमी सब आयल जाइ छथिन हाट पर। ई 3 बजेसँ हाट लए कऽ 9 बजे राति तक चल हाट लागल रहै छै। देख रहल हो चारू कता भीड़े भीड़ अहाँ सबके देखाइत हैत। अगर अहाँ हमर वीडियो नीक लागैत हुए तऽ राहुल बाबा 100 के यूट्यूब चैनल पर सब्सक्राइब कए देबै आओर अधिकसँ अधिक अहाँ सब शेयर कए देबै। देख रहल छी उम्हर कपड़ा सबके दुकान सेहो लागल छै। देखियौ छठि पाबनिके सामान छियै ई। छठि पाबनि जे डालीमे देल जाइ छै ओहो अहाँके भेट जायत। देखियौ अगर गोलगप्पा खायके हुए तऽ गोलगप्पा खा सकै छी। गोलगप्पा केना खुआबै छियै यौ? 10 रुपैआके 6 गो। देखियौ गोलगप्पा खा सकै छियै। आओर ई हाट अहाँके जे लागै छै से आधारपुरके बस स्टैंड छै, ततऽ अहाँके हाट लागै छै। सोम आओर शुक्रके अहाँ लागि सकै छी। जूता सियाबैके हुए, कोनो टूटि जायत तऽ जूतो सी सकै छियै एतऽ आबि कऽ। देखियौ ई गाछ, ओ बिया भेट जाइ छै। ई गाछ छै सब चीजके गाछ। अहाँके अगर गाछ सिर्फ लैके हुए तऽ आबि सकै छियै एतऽ, गाछ लए सकै छियै। नहि बिया लैके हुए तऽ बिया लए सकै छियै। हाँसू खरीदैके हुए हाँसू खरीद सकै छियै। आ मेलामे एबै तऽ अगर खायके मन हुए तऽ झिल्ली मुरही कचरी जे मन यऽ ओ खा सकै छियै अहाँ। तऽ बैगन केना कए रुपैआमे दै छियै? 10 रुपैआमे कए गो रहै छै? आ कोबी? कोबी 25 रुपया में 20 गो। 20 गो। खेती वाला दिया, एगो 30 रुपया, एगो 40 रुपया, एगो 10 रुपया। अलग अलग आबै छै बिया। देखै छियै, घायल मुरही अहाँ खरीद कऽ खा सकैत। ई अहाँके लागै छै से देखियौ, विशाल स्थान छै। एतऽ अहाँके कीर्तन कीर्तन होइ छै, हर साल होइ छै। एतहिए कीर्तन भजन होइ छै आधारपुरके। तऽ अहाँ बस अगर आधारपुर एबै तऽ बस लागल रहै छै। बससँ अहाँ दरभंगा जाइके हुए, कतहु जाइके हुए, पाली जा सकै छियै। टेम्पू लागल रहै छै। मुरही कचरी सेहो खरीद सकै छियै। देख रहल छियै, देख रहल छै बिक्री। करैला छै, बैगन छै। तऽ एहि हाट पर अहाँ सब आबि कऽ देख रहल छियै, एलखिन हन तऽ कॉफी खा रहल छथिन। ई सब केना दै छी एगो? 40 30। 40 30 एगो। ताब नेबो छै, जे कि छठी मैयाके चढ़ायल जाइ छै। तऽ देख रहल छै, बैगन भेट रहल छै। तऽ अहाँ सब आबि कऽ एतऽ कमसँ सस्ता सँ सस्ता सामान अहाँ लए सकै छियै।